देखै छी रस्सी कनी देखै छी ख ख निकलही तू कनिया हम की करिया हमरा मारै निकल ना छै तोरा हम बतबै छियौ तू की कहली हंस तोरा ई मजाल आ तोरा ई मजाल जे तू हमरा पाछू में घर में घुसि के तू ढुइया पसारबिही आ तू ढुइया पसारबिही तोरा एक ने एक सए दिन हम मनैने छियौ जे गेट के अंदर तू नहि जा सकै छी कमा कऽ हमर से हमरा दै छै हम मलिकाइन छियै घरके हम की रखने छियै कतऽ नहि रखने छियै ओहिना तू हमरा ओहि दिना घर घुसि कऽ पेटीमे सँ तू नाकवला नाकवला चोरा कऽ की कैले की ने आके धोछिया किया घुसै छी किया घुसै छी निकल निकल एगो बाबा निकल एगो हाथ टूटि गेल एगो आइ तोरा तोड़ि देबे करबो तोरा हाथ तोड़ देबो। एगो बाबू का हाथ टूटि गेलो अखन आँय? अखन अखन तऽ तोरा पैर टूटे ला बाकिए छौ तू ओन्ना नहि सुनबी तू ओन्ना नहि सुनबी अरे, आज तोरा हम तोड़ कर रख देबो तोड़ कर रख देबो ए तोरा त तोरही नहि आबो टांग एना कहीं टांग तरलकै हन देखी केना टांग तरही एगो तोड़ देबो टांग के सीधे जे घुस के तोरा यहाँ नेंगरई वाला रिक्शा लऽ के ओहो रिक्शा ओहो रिक्शा तोरा नसीब आओ ना तू ना तू गई कत दुई गो मरि जेबा से ने होई हो जौर मार खा के मरि जेबा से ने होई हो कैला हमरा सबके काल बन के छै मैं के बाप रे कर छ मैं के बाप रे कर छ मैं के ना ना है ये है मैं के बाप रे कर मैं के बाप रे करे कहिया कहिया हाथ तोड़ दही चढ़ पीठ पर कथी करे के छै घर में कथी करे के छै कथी करे के छै तोड़ दियो के तोड़ दियो तोड़ दे तब गट्टा उल्टा देबो हम सीधे गट्टा ई धछिया ने मरै छै ने कतौ भागि कऽ जाइ छै आ जान के जपाल हमरा पड़ल ई जतऽ गेलै बुढ़वा तऽ ओकरे साथे साथे चलि जेतै ने धोछी के कारण हम सुखायल जाइ छी घरमे हम सुखायल जाइ छी एकरा टेंशन से एगो अपना दुश्मन चलि गेलो हमरा एक गजन दू गो तऽ ओकरा संगे संगे तू ने चलि जैते चलि जो ना अखनो चलि जो ना तू चलि जैते जे एते बुढ़िया मौगी सबके दुख दै छै बेटा पुतोह मारै छै गारि दै छै देखै छियै हटिया पर चलि जाइ छै मुसक दवाइ कीन कऽ खा जाइ छै आ कतौ जाकऽ चारि चितंग भऽ जाइ छै अरे पोखरी लेकिन के कमी भऽ गेलै नाला के कमी भऽ गेल गई मूसो के दवाई सस्ते में दे 5 रुपया में दे जाके खा के मरि जैता से ने आ नहि कीन आबै छै तऽ हमरा कोन हम आनि देबौ तोरा खरीद कऽ खा लिहा कोनो रोड पेड़ा पर जाकऽ सुति रहिहे लोक कहतै कि साँप ताप काटि लेलखिन जाइ छियै भने मरि जेबै जो मरि जेबी तऽ आओर हमरा काल हटि जेतै उठ जो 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 मरि जेबी तऽ आओर हमरा टेंशन- आओर हमरा टेंशन हटि जेतै, आओर हमरा टेंशन- एगो ने मारगो, एगो मरि गेलियै, एगो मारगो, मरि गेलियै। निकल घर से बाहर आ फेर दोबारा तू हमरा घर में कदम नहीं रखिया जे कहि देलक घर में कदम रखली तऽ जिंदा तोरा हम जला देबो कतऽ जेबै रे मंगला जत्ता जो जत्ता मने तत्ता चल जो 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 जल्दी जो आ घूरे के कोशिश नहीं करनी है कत्तो धैस दोबारा नहीं आइए बुझिए कि बेटा पुतो मर गेल जो जो धीरे कटोरा लके भीख मांगी है कतो रोड पर दे दे राम दिलाई दे राम करत रही रे मनसा हम नहीं आब जीबो घर में ओकरा मालिश करैत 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 हमरा लगैया कि दमा के परसेंट जोन हम भऽ जायब तू तऽ ओनाहिते टेंशन लैत रहै छै कहै छियौ कि हमेशा हमेशा के लिए खत्म कऽ दे तऽ तू जे दिन राति सेकैत रहै छी रोटी के तरह से कहै छियै एहि दुआरे कि जे घरो मारि दै छियै तऽ आबै छै तऽ कमसँ कम चूल्हो चौका तऽ करै छै एगो नौकर कतऽ से आनबी मनसा लेकिन आब नहि आब नहि एकरा टपे दै के बुझली आब तऽ भागि गेलै घर से निकलि गेल आब बुझे चलिए जेतौ सुनू ने बड़ दे फक फक आइए फक फक करे तऽ जो हेम पुष्पा धए ले हेम पुष्पा पी ले जो आ हॉर्लिक्स पी ले दूध में घर कम जाइ छी ई मनसा तऽ आओर ने कुछो सुनऽ लागै छै हमर बात दूर जो बजार खरै छियै दोकान आइ नौ छओ हम कहिए लेबै किछु लैए ले ए सुनू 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 की भेलन काका गोर लागै छियनि अरे गोर कथी लागब अहाँ हमरा गोर लगै छी हैं एना किया गोर बोलै मे छथिन? गोर लगै छी आके हमरा जूता मारै छी अहाँ कहाँ जूता मारै छियनि हैं? केना कलंक दै छथि से कहत पहिले पाइ जे हमर नेने छियै दिअ के नियत नहि अछि लै घड़ी मे केना गिड़गिड़ाइ छलियै अरे तऽ नहि भेलै हन तहन ने नहि देलियै ने भऽ जेतै तऽ दऽ देबनि अभी देखै छथिन हमर की हालत छै से कहत पहिले बौआके तते तबियत खराब छै जे हॉस्पिटलमे हमर बेटा 4 दिन पर भर्ती भऽ कऽ एलै ताहि चलते नहि देलियै बस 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 भऽ अरे भऽ गेल हम बेईमान नहि छी आहा दऽ देबनि पैसा। आहा तऽ बड़ ईमानदार छी हमरा बेटा पुतहु मना करै छल आकि पाइ नहि दहक ओकरा सबके बातके काटि कऽ अहाँके हम पाइ देलहुँ देखियौ ई नाटकबाजी हमरा कनिको नीक नहि लगैया अरे नाटक नहि करै छियनि हमरो बात तऽ सुनथिन से पहिले हमरो दिक्कत तऽ बुझथिन। बुझथिन जे हमरा अभी नहि भेलै हन तैं ने देलियै ने भऽ जेतै ने तऽ सबसँ पहिले हम हिनकर पैसा दऽ देबै आ नहि हेतै तऽ नहि देबै एहनो कतऽ आँय? भेलै हन दऽ देबै लऽ कऽ हम देखियौ। बेईमान नहि छी एक बेर कहलियन अहाँ औरत छी हम आइ तक औरत के बेइज्जती नहि केलियै आब की करथिन आब तऽ कऽ देलथि बेइज्जती अरे बेइज्जती एखन कहाँ केलहुँ हँ जे कऽ बुझलियै देलथि, ना कहै छथि नहि केलियै आँय? जूतो मारि बेइज्जती देलियै नहि नहि केलहुँ। मारली हन सुनि लिअ काल्हि तक हमर पाइ यदि नहि पहुँचल ना तऽ एको दशा बाकी हम नहि काल्हि रखब हमरा हाँ। नहि होते पैसा कतऽसँ देबन काल्हि हम 10 दिन के बाद देबन पैसा 10 दिन बुझलखिन? 10 दिन के हाँ। बाद देबै सब दिन 10 दिन नहि बीतै छै कहि देखियौ। देलहुँ काल्हि तक पाइ दऽ दिअ नहि एको दशा नहि बाकी हमरा नहि है छोड़ब। कतऽसँ देबै ई बुढ़वा जा काकी की भेलनि हिनका कोन किया छथिन जा गे आगा पाछा कोनो चित्तो नहि छै ककरा से की पूछिए की भेलै कनिया हे बेटा पुतोह मारैया मुल्को मारैया लाठी मुक्का येड़ वसै देलक मंगला बौआ हमर बहिन ई की बजै छथिन ई? ई सब तोड़ि देलक टांग हाथ ई सब। बाप रे बाप गे माय गे सब छिल छाल देने छी आ ई तऽ हमर बहिनो मारै छै आँय मुल्का इएह दिन देखल हम मतलब कि ओकरा बियाह करबेलियै हम तऽ कहलियै कि मौसेरी बहिन छै धोचिया के बियाह करा दै छियै टोल पड़ोस में रहतै तऽ कहै छै गरम गरम तरकारी एक बाटी ओकर आ एक बाटी ओकर आ होइत रहतै जिंदगी भर हम की जाने गेलियै मारलक कनिया भरि दे बोखार लागि गेल देह थर थर काँपैया हमर आ ये तऽ बेटो मारै छनि मारे बाप रे बाप केहन जुग जमाना चलि एलै कते दुख काट के काका मरि गेलखिन तऽ दुख काट के ओहि मंगला बौआ के मुँह देख के ई बेचारी जी लै आ तकरा बाद पैसा अपना नीक जकाँ हम ही बियाह करा देली जनितियै जे धोछिया एते नतीजा करतै हिनका तऽ हम कहियो नहि बियाह करैतियै गाँवमे ओकरा काकी निकालत उठे छै मारऽ लागै छै हिन जात घरे आ हम अबै छी पाछा से एहनो भेलै ई जुलुम होइ छै जे पुतोह हमेशा सासमे कनि मनि टेना मेनी होइत रहै छै फेर एके जगह रहै छै दुनू लेकिन बेटा जे एहन धन होइ छै जे माय के बाप के श्रवण हुअ के चाही बेटा एहन चंडाल नहीं हुअ के चाही जो भीख मांग के खैया ओने मरि ओ कधा एलन हीरा मार पसलन जीरा बारे। हैं हिनकर घर घरारी हिनकर सब किछु चाहे हिनका कहै छै भीख मांगे ला हिन घरे जात त तोहर बहिन झोरा पकड़ के चलो न मर गई सब बाप रे बाप हम जाइ छियै ने कहै छियै ने जात ने हिन घरे जात कतऽ जेबै कनिया हमरा नहि की हम कहियै एकरा हे भगवान अच्छा ठीक छै निकालत हम जाइ छी कोनो काज से अगर फुर्सत भेटै छै ने तऽ हम जाइ छी ओकरा समझेबै ठीक छै चल जात मन नहीं कहिया घर जाके पैरो मारते थकुच थकुच के मारते भगवान एके रंग दिन नहि सबके केने रहै की भेल अहाँके की होतै से पहिले कहथुन ई घंटी काका नहि छै बुढ़वा गाम के कहबैका छै कहै छै लोकके हम मदद केने फिरै छियै नहि हमरा सनक अबलाके अभी 2000 रुपैआ लेने छियै कमसँ कम 4-5 महीना भऽ गेलै कहलियै जे सूद लेथिन ने तऽ सूदे दऽ देबनि अखन हमर बेटा बीमार छलै तऽ हम बेटाके देखबै हॉस्पिटलसँ आनलियै हन बेटाके कि हम बुढ़वाके पैसा लऽ कऽ देबै आ से अहाँ जे लेने नहि छियै देलियै बुढ़वा के पैसा हँ तऽ समय पर पैसा यदि देलक केओ तऽ ओकरा टाइम पर लौटाबऽ पड़त ने अरे टाइम पर तऽ अपना घर में जकर ककरो बेटा बीमार रहतै तऽ बेटा के लोग छोड़ देतै या कर्जा सधबै लए जेतै बेटा बीमार यऽ तऽ ओकरा जाके कहऽ पड़तै ने अगला के जे हम पैसा लेने छी हमर बेटा बीमार यऽ हम 8 दिन बाद देब अहाँके अरे तऽ हम कहलियै हन जे हमरा भऽ जाइ छै ने पैसा तऽ 10 दिन के बाद हिनकर पैसा देबनि आ उ हमरा की कहि रहल छै जे हमरा शाममे पैसा लऽ कऽ दिअ से कहि देली हन नहि तऽ बेजती बेजती कका बेजती बेजती बुढ़वा हमरा केलक आ कहैया जे जखन अहाँके लैके रहए पैसा तखन केओ नहि जानलक अखन नहि तऽ पूरा गामक लोक जानै समाज में दू गोटा के राखि कऽ ओकरा पैसा अथी करि कऽ आ 2 दिन बादे के टाइम दऽ कऽ ओकरा पैसा दियौ ने पैसा देबे करबै पैसा कहूँ नहि देबै पैसा तऽ दिअ पड़त ने समाज ए हाँ हाँ मंगल सुनो सुनो हाँ की मतलब अभी हम आबै छलियै तोरा घर से गुजर के तऽ बहुत काना खींची होइ छलै मतलब माय के मारै छलै जेना हमरा सुनाय मतलब ई सही बात है अब सही करै छै कि गलत करै छै ओकर फैसला तू ही करबिही आँय? फैसला वाला बात की है मतलब ककरो माय बाप के जे कोई मारते तऽ नीक बात बुझाय है ओना तू आइ मारे छह काल्हि होके दोसरो कोई मारते आ की गलत बात तोहर है ना? घर दर हो हमरा घर में के मारे है? तोर जे भाई भौजाई मारे हो माय के तखनी बड़ निक लगो हम बाप के मारो समझाबै छियै, घिसिया ओकरो घिसिया के समझाबै छियै कि नहि? समझाबी ने हाँ। समझाबे से सुधरि गेलो की सुधरबे हाँ? करते नहीं सुधरे वाला हो तऽ की चाहे छ मतलब पहिले मारे अपन- तऽ तू मारबह ने तू पहले अपन टेटर निहार तब दोसर के तू इहे कहे ला अरे, अपन हमर घर- में आए हम अपन की करबे मारबे पिटबे चाहे जेना रखबे हमर मर्जी नहीं ई सब समाज के लिए गंदा बात है हम अच्छा अपना नहीं है। बैल के अपन कुल्हाड़िए से ना था ओहिमे तू ओहिमे बीच में बोले वाला के अब बताब हम जेना मन हेते ना करब तोरा जे फुराया से कर लेकिन my बाप के नहीं मारबाक छै हमरा वो ख्याल से। हमरा पता है हाँ। जे my बाप गलती करे ना my बाप के मार लगबे करे है की बुझली तू हमरा नहीं लेकिन सिखा हमरा तू ख्याल अपन से अपने नहीं मार एहन एहन अगर धिया पुता हेतै तऽ बाँझ रही से निम्मन लेकिन एहन बेटा पुतोह नहि आ गे शनिचरी गे गोर लागै छै दीदी हाँ खुश रह हाँ हम खूब नीक छी एगो बात कह हमर सास आन्हर छथिन ससुरके हमर डाँट टूटि गेलै कहुना कहुना हमर मौसिया सास हमरा बियाह करबेलखिन हमरा घरवलाके आइ ओहि घरमे दुख काटके हम छियै कि नहि छी तोरा कहै के मतलब की तोर ससुर मरि गेलखुन कहऽ के मतलब जे पहिने सुन कहऽ के मतलब छै जे तोर ससुर मरि गेलखुन तऽ मंगला बौआ कने बरके रहथिन आँय तऽ काकी ओकर मुँह देख के बेटाके मुँह देख के रहि गेलखिन हँ दोसर बियाह गेलखिन हँ दान केलखिन पोस पाल के बियाह कराबै लए हमरा कहलखिन मौसेरी बहिन रहै हम सोचलियै बैना तिहार चलैत रहतै जीवन भर दुनू बहिन रहब ओहि गाँवमे रहब नीक जकाँ आ तू जे एते दशा करै छै तू तऽ तू आ तोहर घरोवला करै छौ गे की एहन खुआ देली ओकरा आँय? देखिहे। वएह बेटा ओकर सरवन छलैया बात कर मुंह सम्हार के बात कर और कायदे में रहना तो तू फायदे में रहबे ओ आब हमरा कायदा सिखाबै छी ना तो तोरा घर के मैटर छौ तोहर मैटर छौ हम आइ तक गेलियो ना कहै ले जे तू अपना घर में सेबो में किया लड़ाई करै छी गोतनी दियादनी में किया करै छी कि साउस पुतोह में किया करै छी नहीं ने गेलियो कहै ले मतलब हमरा तोरा घर के कहे के मैटर मतलब सुनाओ। बौआ सुन कि तू कि जे करबही से बड नीक तोरा कोई किछु नहीं कहब तऽ एहि गाँव के नियम नहीं जानै छै तऽ बुझ ले सब गाँव के बात नहीं करै छियै लेकिन एहि गाँव में जे हो आयल छै सब दिन से ओहि नियम कानून में तोरा रहऽ पड़तौ कियाकि अखन गाँव समाज के नहीं मालूम होतौ तैं तू आ तोहर घरवाला बचल छही न तऽ एहि गाँव के नियम कानून तऽ तेहन छै कि समाज बैस के नीक जगह पंचायती कऽ दै छै की हुअ के चाही की नहीं हुअ के अच्छा चाही देखी हे बड़ बुझले? बहिन छ ताहि दुआरे तोरा इज्जत करै अच्छा की करबे बड़ बहिन ना छोट रहती तऽ की कर नहीं दीते तऽ दोसर छोट रहते तऽ की कर दीते से पहिले कह जगह पटक दी बुझले? समझ गेली शुक्र मना हाँ। कि तोरा अंगना में छियै तू हमर मौसेरी बहिन छै न तऽ हमरा ढौ ससारा में टाइमो नहीं लगै छै बुझले कहि देलियौ नीक के ना, नीको छियै तू आ ससारा में हम आगू रहै छियै तोरा ने ढौ ससार समझले? नीक के नीको छियै। नीक छै तऽ तू अपना घर में ने छी तू बहिन छै तऽ तू कथी बाप करबे हमरा रे घर पे पूछ कऽ चलि बाप जेबे एक तऽ बियाह नहीं होइत रहै एकरा गरीब घर के रहै कहलियै बियाह करा दै छियै बाप रे बाप, एकरा बियाह एकलौता में करा देली तऽ छमर छमर करैत रहे ए नहि कहै से छी। की भगल अपना ने से कानून पर भाई सब सब अपना अपना बहू लेके अलग जे नैरा में देखले छै तेहने न करबही जे नैरा में भौजाई सब के देखले छै तेहने न करबही नहि कहै छै। ओ तऽ की ओकरा ओकरा पर छियै आ ओकरा सरबन बनल छियै तोरा जकाँ न देखने ई सोझ सास तऽ ओकरा पेना लगेले फिरै छै बुझले एना नहि हुआ वाला छै जाइ छी गाँव में सबके कहै छियै आ नीक जकाँ दुनू साहेब और संग नहि करबा देल तऽ बुझिए अपना लग सास तोरा तेल लगा देबू बड़ी चल लख डाना दोसर के समझाबै लए कहै छै आरनी दुसलक बारनी के किया करै छी हमरा बड़ दुख दैया बड़ गजन करैया बेटा पुतहु बड़ मारैया हमरा देखै छी टटर मे भए गेल एहिमे मारलक एहिमे मारलक तोरा दिया हमरा पता अछि हँ लेकिन तो तऽ हमरा कहियो किछु नहि कहले अहीं लग जाइ छलियै भेट गेलियै आइयो मारल को हँ एगो मारबे नहि केलियै देखी एकोटा केस नहि रह देलको अच्छा ठीक छै ठीक छै हमरा दू चारि आदमी ई बात कहलक हँ, लेकिन तो हमरा नहि कहने सुन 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 हम साँझमे अबै छियौ चारि पाँच आदमीके लऽ कऽ आ एकर फैसला भइए जेतै आइ खाइयो ओ लए नहि दै छै खाइयो ला नहि नहि दै दै छौ छै खाय लए अंगनो नहि जा दै छै जाइ छै सब कोइ लाठी पाटा गेर मुका उसा दै छै अच्छा तू चिंता नहि केना कर कऽ रहबै ओहि घरमे जे किछु भऽ रहल छै आइ भर तू भरि दिन बर्दाश्त कऽ ले साँझमे हम चारि पाँच आदमीके लऽ कऽ अबै छियौ आ एकर फैसला हेतै यदि एहिपर रोक नहि लगतै तऽ आइ ओ केलकैए आ काल्हि गाममे पूरा जे हइ से जकरा जकरा बेटा छै केना रहबै हमरा से अरे उपाय तू नहि कए ने देब नहि कान हमरा गोर नहि ने लाग आँय तो गोर नहि लाग हम अबै छियौ साँझमे साँझमे अबै छियौ हम या मुखिया जी या अब हम जाय बाप रे बाप रे बाप रे बाप ई बुढ़िया मौगी तऽ हमरा करेज पर दालि आब दर्रनाइ शुरू करि लेलक। ई धछिया, ई धछिया केहन सतवर्ती भऽ गेल। गे धरती पर केला पीटै छी? धरती पर पीटे से कथी मिलतो? रे मुनसा, एखन तऽ धरतीया पीटै छियै, मन तऽ आब कपार के पीट ली आ फोड़ के मरि। कपार फोड़े से नहीं होतो, बुढ़िया के धके सुता के तब ओकरा पिटबी न तऽ एगो कामो हेतौ। गाँव में पूरा कान उन हल्ला कऽ देलकौ। करिकवा छोरा मिले छल हमरा रास्ता में, हमरा की कहै छलै, रे तू माय के किया मारे छ, एना ना किया करै छौ, ना किया करै छौ, बताई तऽ हैं? ओतबे नहि, हमर जे भरखमिया बहिन छलै जे अपने सात करम के अथी भेल छै, साउस के कोन कोन दशा करै छै से कोनो गाँव के लोक नहि जानै छै। आँय, आ से ने महा पर भऽ कऽ हमरा साठी से लड़ि कऽ गेल हन आ गरिया कऽ गेल। आ बुढ़िया हो कहाँ एलो हो ना? नहि, तखन से नहि एलै। अभी गांव में जा जाके ई सबके जे हो ने नौता खिरा रहल हो कहत है जे हमरा बेटा मुनसा। पुतोह एना ना मारे। आई आबे दही, ओकरा आइ बढ़िया आबै नहीं तऽ ओकरा छी। सीधा करबै, आबे दही। हाँ, वएह लए तऽ छियै बैठल खरा। आबत है तकर बाद आई ओकरा नीक जगह जे बदनामिये लेलियै तऽ आइ आबै आइ दही। गत्तर गत्तर तोड़ि देबै आई से। ओकरा बढ़िया तरीका से जे है ने आई इलाज करबै। पाइ लेने छियै तऽ देबै नहि। कतऽ जाइ छथिन भैया? हम कनि मार्केट जा रहल छी। मार्केट जाइ छथिन? हँ। ई घंटी काका नहि छै? हँ। की कहियन काका हे, हमर तऽ स्थिति देखै छथिन जे केहन हमरा मतलब घरमे स्थिति छै। हँ। नहि आ तकर बाद हमरा सना अबला लऽ कऽ देख कऽ ई मुखियाके दया नहि लागै छै, ई जे घंटी काका छै तकरा। आ से पाइ लेने छियै से बेजती बेजती कऽ कऽ राखि देलक। हमर बेटा अपने हॉस्पिटलसँ अयला 4 दिन पर, हम बेटाके देखतियै कि एकर हम पैसा देतियै लऽ कऽ, इएह कहथुन। तऽ कहलियै ने जे कुछ दिन रुकि जाओ। कहलियै हन जे हम 10 दिनके बाद देबनि पैसा। हमरा कहैया शाममे पैसा दऽ जाउ, नहि तऽ बेजती की केली हन, फेर बेजती करब। हिनका सबके गाँव घरमे नीक लागै छनि, ओ मुखिया जे करतै से भऽ जेतै। नहीं नहीं, हुनका इमरजेंसी बतेतै कि हमर लड़का बीमार है, एना है ओना है, जे रुकि जाओ, 1 महीना रुकि जाओ, 2 महीना रुकि जाओ, कहलियै। अरे हुनका सब बात कहलियै हन, तैयो नहि बुझै छथिन। हे हमरा बौआ के दवाइ अच्छा खिबै के ठीक छै, हमरा हम जाइ मिल हुनका छी, समझा दै छी, बुझलियै? बुझलियै? 1 महीना के हँ, बाद ई मोहलत सब अहाँके कहू, दिया दै छी। अच्छा देख लही, आइलो बड़। आ गेलही मोहतरमा की? आ गेलही पूरा गाँव में नौता खिरा के जे बेटा पुतोह हमरा बड्ड मारि मारै है, नहि पूरा गाँव में हल्ला कऽ एलही। एते तोहर सब तोहर दुश्मन छियौ। आइ, से से नौता कहाँ खिरेलकै हन? ई नौता ई खिरेलकै हन जे हमरा अंगना में ना भंडारा हेतै। अच्छा। आ खीर तस्मै से बनतै आ ई मरै से पहिले ई अपन सुख श्राद्ध कऽ कऽ जेतै। ओ, मतलब सब क्रियाक्रम मरे से पहिले सब कुछ करे ला चाहै छी ने? आँय? आ उ मौगी सब ते आयल तोरा रहै। कहने छलियौ ने कि घर में नहीं आवे ला, तऽ कथी ला एली घर में? भूख लगलै तऽ। अच्छा अच्छा, भूख लग गेलै तै दुआरे एलही। अच्छा, कोई बात पेट में कथी भेलै? कचबी भऽ गेलै हन? है। पेट में कारण भऽ गेलै देखियौ हन? एना नहि करियौ, आखिर में छी ने, खैबै ने, भूख लागल भरि गाँव चुगली लारलकै हन, भूख लागि गेल, कोई बात नहि नहि। गेली कतहु। बैठू बैठू बैठू, दै छी खाली। बाप रे बाप, मारियौ ने, खिया दै छी। तो रोटी देबो बढ़िया से, बुझलीही? ओहो मक्खन लगा के, मक्खन लगा देलही? एमे घी मक्खन सब एमे लगा दे। टेंशन नहीं ले, टेंशन नहीं ले। तो तेहन रोटी देबो ने कि कते बरस तक तू जिंदा रहबही। धरू, बाप रे ले। बाप, ले एते ना। लोक हमरा हंसलक दुसलक, ले ना, ले ना। एते लोक हमरा हंसलक दुसलक हन से हंस से हम मरै ले ना गे, ले ना गे, ले ले ना गे, ले ना, ले ना, ले ना, ले ना। मोहतरमा, तोरा भूख लग, उठ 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 उठ। ले ले, खा खा ना गे, खा ना गे, खा ना गे, खा ना गे। जो अनी जा, अनी जा, ए एन्ना नहीं गे, ले पकड़ पकड़, चल। ले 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 ले। कूद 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 ले ना, ले ना। खा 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 खा। देखी देखी, अनी रस्सी कथी देखै छी? रस्सी कथी देखै छी? खो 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 खा खो खा ले ना, खा। ले ना। एना नहीं होतो, ले तू रस्सी पकड़, रस्सी पकड़, रस्सी पकड़, जो जो। ले ले माता जी, खाओ, खा ना गे। खाओ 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 खाओ। खाना बुढ़िया, खाना गे गे, खाना एना नहीं गे, खाना एना गे। नहीं सुनतौ। ले ना, ले ना, ले ना, खा ले, ले ना, ले। अरे बाबू गो, ले ना, ले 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 ले, खा ले, खा ले, खा। की करै छियै अहाँ सब, आँय? मिलो रे, हम कहने छलियै मंगला के एकरा। देखियौ देखियौ, अभी देखियौ एकरा सबके, देखियौ लीला देखियौ। ए लाज नहि ये, माय केना मारतै? रे माता, रे माता। लाज कथी के? सुनू ना मुखिया जी, ए, ई जे पंच के गाय पढ़ै दियौ दियौ मुखिया जी, दियौ। मुड़ी के छिपै छियै? मुड़ी के सुनू ना, छिपै? ई ई हमर मौसा से बियाह करा देली ई जे पंच के दिन अगे। पड़े एकरो पकड़ के दियो ने एकरो हम तऽ एकरो समझाबै ए, एकरो खींचो पकड़ एकरो खींचो ए, एकरा लगा दे। एकरा दे एकरा मार मार के घिने में तू सुबह हां दियो एकरो दियो ए ए ए सुन हम मुखिया जी कुछ बजै हां छै बाजू ए एम्हर आओ एम्हर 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 बताबू तऽ तोरा कुत्ता बना बना के खुआबै छलौ ना ई ना आ एहो बाप रे बा ई जे नाचैया लंगिया मिरचाई जे की कहू नाचतै नहि बुझ- ए। हमरा तऽ लाज होइया कि तू हमर बहिन छै सुनू एकरा लाज होइया कहै सुनू, खानदान के छी ना। एकरा ओहिना तऽ कुत्ता हम बना केहन छी उ केहन छी ए सुनू ना ए एकरा कुत्ता बनाओ अहाँ सब हाँ एकरा ई कुत्ता ठीक बनाओ ई है फैसला ये दुनू जेना मुखिया जी दुनू बड़ा हम दुनू के करै छै ना ओकरा करू ना पहिले चूल्हा बनाओ एकरो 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 बनो कुत्ता एकरो हमरा मिलल रहे कहलियै ओकरा तऽ करू मारब नहि मारब नहि रसीला तऽ रस्सी लो ला लगाओ एके में दुनू के बान्हू। लगाओ हले तोरा दुनू आप के बता देखा चल। देखिए समाज में एहने जे भऽ जेतै बान्हू नहि जल्दी अहाँ की की ए बूढ़ी रोटी अरे लाओ झूठो के हन बैठ रोटी लाओ रोटी ठीक नहि कऽ रहल छी ए, चुप। ठीक नहि करता ठीक करै छै बुआ फेर बोले जा ठीक के ना फेर बाई ला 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 एम्हर ले मुखिया जी दियो ई ना तू मुखिया सब जी ऊपर से मार मुखिया जी सुनू ना मुखिया मुखिया जी दियो किया आप बता चलते बाप के मारना की होई फेर मार दी आप नहीं मारबै अगर मैं वो प्रास निकाले है अगर मैं दियो एकरा सर दे मेरी कौआ आई बुझी बेटा नहीं छौ निकाल ले भरक मार जते मरबाक मार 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 हम जान छियै स्वयं घर में नून चट्टे के मार देतियो मार मार एकरो मारू ना दिया ना तोरा जे फांसी लटका के रोटी खिबै छली करे है अखन दियौ ना हूँ अरे ला जान में लियो रे दुश्मन रे पोस लियो पाल लियो रे दुश्मन तू हमरा साथ के मार देली मार जो तू मर जो हम नहीं भागले भागले ए एकरा सजा आब आप सजा दै छी सुन ए हमरा से गलती भऽ गेलै मैं ए गलती किछु नहि ए ए गलती भऽ गेल कते ए सुन कते संपत्ति छौ तोरा नाम सँ 2.5 बीघा 2.5 बीघा 3 बीघा 3 बीघा आइ सँ ओहि सारा संपत्ति पर सिर्फ तोहर अधिकार रहतौ बुझली ना ई सब हमरा कुत्ता बना देना दुनू आब नहीं बनेतौ एकटा पाइ नहि तऽ जमीन बेचतौ किछु नहि तू खाइ लए देबही तऽ ई सब खेतौ आ नहि तऽ ई सब जेना तोरा भूखे रखै छलौ ना तहिना ई सब भूखे रहतै ओनाहिते इएह कुत्ता सजा बनि के रहतै। हँ ओहिना कुत्ता बनि कऽ रहतै हां एहे सजा दियौ तब एकरा सबके मोन के आइ सँ आइ सँ सब चीज तोहर छौ मुखिया जी हाँ। दुनू टा खाइ छलै हमरा तरसे तरसे अगर राखै छलै तरसे तरसे कुत्ता बना के आ हमरा चाची अहाँ आब तरसायब तरसा तरसा के अहाँ खायब आकरा के कुत्ता जगह ले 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 आ नहि तऽ एकटा मुखिया जी काज करै कर छथि ना। एकटा काज कर एहि दुनू टा के एहि समाज से बाहर निकाल निकाल हां नहीं रहतै ओहे नीक हेतै हां भीख मांगि कऽ खेतै ना भीख मांगि मुखिया जी आ सुन मुखिया जी आ अपने सुन के जे विचार छै आगे से हम सुन ना पूरा समाज तोहर बेटा छौ अखन पूरा समाज छै हमनी पुत्र भए गेलियै मार मुखिया जी एक बेर माफ कर दियो एक बेर माफ नहीं नहीं माफ नहीं करबे गलती भऽ गेलै मैं गाँव घर के संस्कार एते कसाई नहि भऽ सकै छी मैं एक बेर माफ कर दियो मुखिया जी जन्म दै छी ने मैं मुखिया जी। अगर बाल बच्चा गलती करे तऽ मैं एक बेर माफ कर दियो दुनू के पैर पकड़ा दियो माँ के आइंदा इस तरह के गलती काम नहीं करे कोनो पुतो हुआ बेटा अहाँ सब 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 इएह चाहै छियै हाँ हाँ एक बेर एक बेर गलती के माफ कर दियौ हमरा एक बेर माफ कर माफी दियो मांग माफ कर दे मैं हमरा से कही माँ हमरा से गलती भऽ गेलो कही नहीं कही नहीं गलती भऽ गेल माँ आइ के बाद तोहर पूजा करबो आइ के बाद हम तोहर सेवा करबो अहाँके सेवा करब ई कहाँ बजै छै मुखिया जी चंडा टाइम टाइम पर खाना पीना दे के है, सेवा करे के है देखली आबे पड़लो ने माय के शरण में हम सिखेलियो छल केना नहीं मारही बुझली अपना ले अपना ले की करबी तोरे जन्मल छौ हैं भऽ गेलै मुखिया जी पुत्र का पुत होइ छै माता कखनो ने पुत्र नहि रहै पुत्र जनम लेलकै मुखिया जी तब आइ एते बेजत भेलै ने हम तऽ मरना मरबे करबै बूढ़ छै चल घर चल चलू माफ बकला पूरा भए गेलो ने ठीक रे सुधरि जो सुधरि जो चलू अपना सब। चलू मुखिया जी अपनो सब आ मेल करा ले पूरा परिवार में यदि नहीं आइ करितियै चलू ना ई चलू देखा देखी पूरा समाज के जते तना। छोड़ा छै सबटा इएह कदम सब उठेतै। बिगड़ जेतिया हैं? एते भेल तऽ सबके आइ डर हमर हेतै आइ हमर बेटा छै काल्हि अहूँके बेटा इएह काज करत, अहूँके बेटा इएह काज सही बात करत। छै मुखिया जी। ताहि लऽ कऽ एहि गाममे एहि तरहके जे घटना हेतै तऽ सबसँ पहिने आगू हम ठाढ़ हेबै। एकदमसँ ई एहि सब पर रोक लगा। आ दुनू सबके कहि दै छी, कतौ ककरो घरमे अपना गाममे अगर एहि तरहके बात होय तऽ तुरंत आबि कऽ हमरा खबर, तुरंत खबर करू मुखिया जी अहाँके। ठीक छै। ठीक एकदम छै मुखिया जी। हमरा राज्यमे एक रति अन्याय नहि चलतै। ठीक छै अन्याय मुखिया नहि जी। चलतै। ठीक, चल चल।